दो महिलाओं के बीच हंसी मजाक इस कदर होती है, जहां ये हंसी मजाक जो है खूनी तांडव का रूप लेकर के एक व्यक्ति को मौत के घाट सुला देता है। ये घटना मधुबनी जिला के कलुआही थाना के राठ गांव की है, जहां बीते 19 अगस्त को रक्षाबंधन के दिन जब दो महिलाओं के बीच में हंसी मजाक होती है तो ये हंसी मजाक धीरे धीरे खूनी तांडव की तरफ जो है सो चली जाती है और दो परिवारों के बीच में हिंसक झड़प होती है। इसी हिंसक झड़प में एक व्यक्ति जिनका नाम दिनेश महतो है, उनके ऊपर में कुल्हाड़ी और खंती से वार कर दिया जाता है और उसी दरमियान कई लोगों पर जो है धारदार हथियारों से वार किया जाता है। दिनेश महतो के सर के ऊपर खंती का वार इस प्रकार किया जाता है कि पटना में इलाज के दौरान दिनेश महतो का दर्दनाक मौत हो जाता है। बता दें कि जब लाश पटना से सीधा राठ गांव पहुंचती है, उसके बाद गुस्साए लोग उस घर में जलाने का प्रयास करते हैं जिस घर के लोग इस प्रकार के जो है कृत्य किए थे। इस प्रकार की सूचना मिलते ही प्रशासन के हाथ पांव जो है सो फूल गए। जिला पुलिस टीम जो है इस घटना की सूचना पाते ही एक टीम गठित किए और उसके बाद जो है स्थानीय जनप्रतिनिधि के सहयोग से परिवार के साथ बातचीत करते हैं और उस लाश को आंगन में जलाने के बजाय कहीं दूसरे जगह जलाने पर सहमति करवाते हैं। की केना ओहि दिन घटना भेल रहै? ओहि दिन मतलब बाध में गेल रहे काज करऽ के लेल। गरीब आदमी छी, गरीब आदमी काज करऽ के लेल गेल छलियै। तब हंसी विभाग में मतलब जे गाड़ी बंधन हुआ है, गाड़ी बंधन होकर सब अपना अपना सब राज काज में लग गया। वो मतलब घर गया है, घर से मतलब जे कौन घर गया है? बच्चा जींस घर गया है, मतलब उसको बच्चा। कौन? सिकंदर महतो। आ सिकंदर महतो ध्यान नहीं रहे हमरा। सिकंदर महतो आ हुनकर बेटा विकास, विकास ओकर बेटी बेटा सब मिल कऽ आबि कऽ बाध में मरलकै यऽ। मरला के बाद में हम सब मतलब थोड़ थम 4-5 दिन लगा देलियै, कहलियै अपना समाज में गाम में फैसला कऽ लेबै। लेकिन फैसला करऽ के लेल तैयार भेलियै तऽ ओ कहलकै जे नहि, जे फैसला करऽ नहि देबो, जे मारबो पीटबो, रेप करबो, ना करबो, केस करबो, किछु नहि करऽ देबो, तोरा बते कथी करल पार लगतौ, से मतलब बतेलकै। आ तकर बाद में मतलब जे कहऽ के लेल हमर भैंसुर गेलै यऽ जे मतलब जे हमरा परिवार के मतलब केला अहाँ सब मारली, किया नहि पंचायत बैठबऽ देली। हम अब साउस के मतलब कपार फोड़ि केकरा सबके देलकै। मारि लगलै? हमरा साउस के कपार फाड़ि देलकै, ई फाड़ि देलकै तऽ एहिमे बंडल टाका पड़ल छै, कपार में टाका पड़ल छै। हमरा ननैद के ई फाड़ि देने छै तऽ ओकरो टाका पड़ल छै। आ हमरा भैंसुर के तऽ मारि देबे के, ई सब सबटा टूटल छै, सबटा मृत्यु भऽ गेलैया। की मांग करबै अहाँ? हम मांग इएह एनिया के हम चाहै छी, एनिया हमरा चाही जे हुनका खून खून हेबाक चाही, न्याय चाही अहाँ सबके। एनिया हमरा हेबाक जे अहाँ सब चाही। जरे जे भेलै बाल ओहिके बच्चा न्याय। छै, दूटा चारिटा बाल बच्चा छै, तकर एनिया मिलबाक चाही। मम्मी पापा जे के के मारपीट केलक? सिकंदर महतो, बबिया देवी, पार्वती देवी, ममता कुमारी, प्रदीप कुमार आयल छलै कुल्हाड़ी सब लऽ कऽ, कट्टा सब लऽ कऽ। आओर के आयल रहै? सिकंदर महतो, विकास महतो। हाँ, सब कोई आयल रहै। सब कते कोई। आदमी रहा टोटल? 7 आदमी। 7 आदमी रहा। की केलक? पाठा से पापा के मारि देलकै खंती लऽ कऽ, 7 किलो खंती लऽ कऽ पाठा से। पाछा से मारि देलकै? हाँ। भेलै की विवाद, की भेलै? फेर तोरा सबके की कहलक? कहलकै बलात्कार कऽ लेबो, मारऽ लगबो, धमकी दै छलै मारे। तोरा सबके? हाँ। ओहिके बाद मारि पीट केलक? केकरा सबके चोट लगल? हमरा दादी के, दीदी के, पापा के। पप्पा के सर ककर ककर फाटल रहा? हमरा दादी के। अच्छा अच्छा, खंती से के मारने रहा पापा के? विकास महतो। विकास मारने रहा। वो सब कहाँ है अभी? भाग गया घर छोड़ के। तो पुलिस के आवेदन दिल तू, पुलिस की कार्रवाई केलक अभी तक? कुछ नहीं केलकै। कुछ नहीं केलक। की मांग कर रहल छी? न्याय मिलत। न्याय मिले के चाही, जे दोषी है तकरा पर ऊपर कार्रवाई होय के चाही। सबके घर पर जेकर मृत्यु भऽ गेलै ओ के छल अहाँके? लड़का। लड़का छलै। केना की घटना भेल रहै? घटना भेलै से वहाँ भेलै से कहलकै बुआ रोपू, 4टा रुपैआ दे। के? ओ ओकरा कहलकै कोइ रहो नहि ओकरे। हाँ हाँ ठीक है। तब एहने काज हम करै छी तऽ आइ जाइ रहे जब रोटी तोड़ा तऽ ओ हमरा पुतोहके बुझेलै तऽ सबसँ खाइ निधान कबारा पोटो धऽ दै छी, खेखारो रहै लागल, गन्दो रहै लागल, वही लए से बोला कऽ उचितवा महतो रोकने रहै आ ओ मारै। के मारे? जाहि तऽ विकास आ सिकंदर, ओकर बहू। कथी से ओकर मारल बेटा। गए? ओहि दिन मारके ठेंगे लाठी से। अच्छा, ठेंगा लाठी से। हाँ, जे बात है, ओकरा समा देलकै सतना लोग। पुतोह के हाथ दौड़ कऽ बाप के खून कऽ देलको, खंती लऽ कऽ से चलि जा। ओ कह बस ओतबे बात। तऽ कथी लऽ कऽ मरल का तोरा खंती लड़का लऽ के? कऽ। खंती लऽ कऽ। खंती लऽ कऽ। तऽ फेर कतऽ लऽ गेल ओहिके बाद? ओहिके बाद कतऽ लगलै? हॉस्पिटल। मधुबनी गेला, मधुबनी से दरभंगा गेलै आ दरभंगा से पटना गेलै। पटना गेलै। हाँ। की मांग करबा प्रशासन से, पुलिस से की मांग करै छ? आब से ओते हम नहि बुझै। पुलिस से की चाहि रहल छ? ई घटना तो जरे भेलक, हाँ, तू की घटना मांग करै भेलै छ? तऽ ओकरा सब चीज जड़ि उकटक चाही। अच्छा, सजा मिले के हाँ, चाही। सजा होबक चाही, जड़ि उकटक चाही। की? सबके इज्जत लूट रहल है। अच्छा, सबके साथ कर रहल है। हाँ, सबके साथ। लख जमींदार है, लखन भैया के मारने है, बेजतखन है मंगनू के आ नुनिया टोल में सबके इज्जत लऽ रहल है आ पीट रहल है। अच्छा। ओहि दिना सोनरवा के नहि पटा देलकै तऽ उठा कऽ पटकि देलकै।